गाड़ी के देखियो हालत थोकचा भ गेल छै बलेनो। एयर बैग सबटा खुजि गेलै। एकरे बच्चा छै ने, प्योर बच्चा छै सब, प्योर ब्रीड। मैं आया सामने छै, देखियो आया अखनी अखनी ब्लैक छै, धीरे एकर सेट बदल जेतै ने। मुझ सवेरे उबटन मल के इतर से नहवायब कि एक महीना के भीतर चम चम चेहरा चमकायब। समस्त मिथिलावासी के हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटा के आगे अपन पेज अपन चैनल मिथिलांचल व्लॉग्स पर। और अखन हम छी अपन घर के छत पर बैसल, देखबै छी दृश्य काफी नीक अबै छै, कियाकि गाँव के माहौल छै, पूरा हरियर हरियर बुझाइ छै। ई भऽ गेलै छत, और छत से जे नीचा देखबै अहाँ तऽ देखियौ दृश्य आबै छै किछु एहि प्रकार के। गाड़ी के झाँपि देने छै शीत दुआरे, ये पूरा हरियर एकदम बुझायत। एहि बीचमे सबटा अपने घर के छै, ताहि दुआरे ओतऽ रोड लगसँ पूरा अपने छै, कक्का सब छथिन। जतऽ तक देखाइए तऽ पूरा दियादे छै, लेकिन इम्हर तैयो कनि घनी आबादी छै, हमरा सब दिस आबादी नहि छै, स्पेस काफी छै। देखै छियै ई कक्काके घरमे देखियौ पूरा अशोक गाछ एकदम सिस्टमसँ लागल छै। हमरो लगायल गेलैए, धीरे धीरे पैघ हेतै। और अहाँके धानके सीजन छै तऽ बुझले धान पसारले रहतै, पूरा गाम घरके शोभा सुन्दर छै धान तान। और इम्हर देखियौ आगुओ स्पेस छै, और ई पाछू मरबा भऽ गेलै, और ई बाउंड्री के ओहि कात दोसर कैंपस। इम्हर अहाँके बकरी चरवाहा सब। इम्हर कंस्ट्रक्शन चलि रहल छै, कक्काजी ओहिठाम काज भऽ रहल छै, तोड़ फाड़ भेलैया, तोड़ फाड़ि कऽ बनि रहल छै। भंडार घर पहिलका जमाना वाला जे बुझैत हेबै हुनका बुझल हेतै। ई सब ई तऽ भगवती घर छै, ई भंडार घर छै, ओ भंडार घर बनि रहल छै। और ई अंगना वाला सीढ़ी देखलियै। कुल मिला कऽ इएह छै गाँव के घर और लाइक गाम के माहौल। आब अहियो साइडसँ देख लै छियै, एहि साइडसँ हाईवे पर जे रोड जाइ छै, मेन रोड हमर सबके चौक, ओकर बाद हाईवे छै NH 57, ओकर रोड छै वएह सामने देखा रहल हैत। सबटा हमर दियाद बादमे छी, मतलब ई शहरमे होइ छै सोसाइटी, एतऽ दियादे होइ छै। अहाँके एम्हर धान देखा जायत पूरा छत पर, जे अलग अलग हेतै तैँ अलग अलग बिछायल छै। ई सब हमरा जानकारी से पड़े, हमरा नहि बुझल ई सब। और ई झूला कनि तूफानमे टूटि गेलैए, झूला बैसै लए अपन झूलू। देख सकै छियै। मधुबनी ला निकलल रही, रहिका से मधुबनी वाला रोड में एक्सीडेंट भऽ गेलै रास्ता में। और गाड़ी के देखियौ हालत, सुजुकी के गाड़ी, हाँ सुजुकी के गाड़ी देखियौ हैया कष्ट में चलि गेलै, थोकचा भऽ गेल छै बलेनो। एयर बैग सबटा खुजि गेलैया, टोटल एयर बैग निकलि गेल छै बाहर। देखियौ हैया तते जोर से धक्का लागल छै, ओना बचल किछो नहि हमरा बुझाय गाड़ी में। हाँ आ या प्रशासन अहाँके समय पर पहुँच गेल छथि। हाँ हाँ नाम याद रखने ना बौआ। ई मिश्री जेना अहाँके शीशा खसल छै। हटू, हाँ हाँ ब्लॉगे बनेबै ने। ए ट्रक स्टार्ट करै छी तू गाड़ी के, रुक ने तारे फँसि जेतै। हाँ हमरा में ठोकर नहीं मार दिया टेम। हाँ हाँ नहीं बढ़तो, नहीं बढ़ै छै, चक्का चलबे नहि करै छै, चक्का नहि चलै छै, अगिला चक्का नहि चलै छै, फँसि गेल छै। हाँ ठीक करऽ पड़तै। नहीं नहीं हवा कम केलखिन हैं, हवा कम केलखिन हैं। वाह भीड़ अनेरे लागल है। टायर टायर टेढ़ा भऽ गेलै यार, टायरे टेढ़ा भऽ गेल छै। समाज के योगदान से करी बौआ, भला कर जाय जाक। समाज के योगदान से उठाबऽ ऑटो के, सामाजिक योगदान करहक तू सब। हाँ देखियौ समाज के योगदान से काज भऽ रहल छै। हमर मित्र सब अहाँके बहुत काजक लोक छै, समाज के भला करै छै। एहि चक्कर में भला में हमर गाड़ी नहीं तोड़ दिए। हाँ ओ लगले रहै छै, हम चाभी नहीं निकालै छी। देखै छियै प्रशासन अहाँके 2टा गाड़ी आबि गेल छै। देखिए हे हे शमशेर, निकाल गाड़ी निकाल, चल यो हट जाओ, यो मीडिया वाला हट जाओ, हट जाओ। रोड पूरा जाम छे। हाँ गाड़ी चले छो, गाड़ी चल जेतो, गाड़ी ठीक छो। पहले हैंडल देखी ना दोस्त, सीधा कऽ पूरा हैंडल ठीक कटाई छै। हाँ कटि जेतो, चल ल जाओ गाड़ी ल जाओ। हे आराम से आराम से। हाँ नहीं नहीं वो ठीक से लऽ कऽ चलि जेतै, लऽ कऽ चलि जेतै। ओ झाँव झाँव करते एके बेर में। कुत्ता लए दवाइ लेबै लिया। कहाँ कहाँ बजलै एकोटा? एकरे बच्चा बिक्री वाला रहै ने ई, ओतऽ इएह रहै छै ओहिठाम। नहि ई ओहिठाम वाला नहि छै की दोस्त? जर्मन दोस्त एकटा हमरो इच्छा होइए। एकरे बच्चा छै ने? बिका गेलै सबटा? भीतर में छै बच्चा, तो देखाबऽ ने कनी वीडियो में तो देखे सकै छै ने। अरे तोरी 5टा छै, कारी छै पूरा। ई पांचू बुक छै? पांचू नहीं बुक छै, 5टा नहीं बुक छै, 3टा या 4टा बुक छै। एक बुक पहिलिए कऽ के चलि गेल, तब तक अपन और स्ट्रांग होइत रहतै। केना लग में किछु करतै नहीं ने? अहाँके गाँव कुत्ता कटतै दोस्त। देखो देखबै छी, देखियौ जर्मन शेफर्ड के बच्चा, प्योर बच्चा छै सब, प्योर ब्रीड। मैं आया सामने छै, देखियौ आया। अखनी अखनी ब्लैक छै, धीरे एकर सेट बदलि जेतै ने। आबि रहल छै मेल, मेल के निकालक ने गोटा के। सबटा मेल छै, सबटा पांचू मेल छै, 4टा मेल छै, एकटा फीमेल। वाह देखियौ हैया, ई देखियौ जर्मन शेफर्ड के, देखियौ बच्चा। राखि दियौ राखि दियौ, ठंडा छै। मैं एकर हम खुश भऽ गेलै। गब्बर कहाँ छै? गब्बर पिजरा में। कोन पिजरा? देखाबऽ ने कनी। गब्बर हैया गब्बर, वजन तोजन घटि गेलौ रो बेचारा। के एंटीबायोटिक चल रही है हाई। हां हां बा तबियत खराब भ गेल एकर। लेबरा छै, ब्लैक लेबरा। ओए पकड़ा कैमरा, पकड़ा कैमरा, पकड़ा कैमरा, पकड़ा कनी गब्बर के दुलार करै छै। रुक रुक रुक, खैसो पड़ल। आ गब्बर कम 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 गब्बर। ये हमरा बता दे, एहने बच्चा, एहने के बच्चा एकटा एहने अहूँ पालू एगो भैंस के बच्चा जकाँ लागत। हैं एहने? हाँ एहने पालू। हमरा लगे एहन भऽ जेतै, खुएबै तऽ करकरा कऽ। देखियौ लेकिन अहाँके देखियौ 1 साल नहि भेलै एकरा एखन, 1 साल भऽ गेलै, 1 साल भऽ गेलै, 1 साल के बच्चा छै। कम ई लेकिन अहाँके पहचान गेलियै बहुत बढ़िया जकाँ। थोड़ा सा कवर करो तो इधर कोई आए नहीं। संजू कवर कर लो। नहीं आवत है, नहीं आवत। बाप रे बाप, 7 किलोमीटर आए दोबारा जाके, दोबारा जाके घर से आए। नहीं नहीं नहीं, अब तो निकलेंगे, निकलेंगे हो गया जाना है शो है बढ़िया। निकल गए दो आदमी को तो सुनते हैं, एक कुंज बिहारी मिश्रा जी को, एक आपको। अहाँके प्रोग्राम देखे हम दर्शक दीर्घा में ठाढ़ रहै छी नीचा। पाक तो क्या किया आप? जमा करिए उसको घर में। हाँ वही हम भी कर रहे हैं, मैं सोच रहा हूँ बिजनेस करो इसका। जितने भी मेरे घर सब वरिष्ठ लोग आते रहते हैं तो मैं सबको सम्मान रिटर्न सारे पॉलिटिशियन। एक तो लाइन हाँ कभी बिना कैमरा के, बिना माइक बत्ती के। कौन सा? हम बात नहीं लगे। कौन सा? एक कहूँ ना मतलब हमारा फेवरेट है कि रोज सवेरे उबटन मल के इतर से नहवायब कि 1 महीना के भीतर चम चम चेहरा चमकायब हो। झूठ कहत ना बानी तनिको मौका एगो देहु ना, ये पहो ना, ये मिथिले में रहूँ जौने सुखवा ससुरारी में तौने सुखवा पहुना ए पहुना ये मिथले में रहुना। और कैमरा एक चीज बतबै छी, एकमात्र सिंगर ड्राइव करे काल हम गाना सुनै छी मैथिली में, और हम किनको नहीं सुनै छी। वेरी गुड, आपका वो जो है ना कतऽ जाइ छी हम, जी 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 फीलिंग है एकदम। अखनो हम वो बैठ के सुनलो है। बहुत बहुत धन्यवाद प्रणव जी। आपके ये भेट मधुबनी में जब आप मन से याद कर लेंगे तो आ जाएंगे। हमको पता है कैसे याद करना है। नहीं नहीं, बहुत बहुत धन्यवाद। और आप इतना खुद मिथिलांचल में के लिए इतना काम करते हैं और हम सब आप लोग को बहुत ज़्यादा प्यार करते हैं। हमारे तरफ से बहुत सारा प्यार दुलार आपको और बहुत बहुत धन्यवाद। आज यहाँ एलो हमरा कार्यक्रम मैथिली बजलो पहले बहुत बहुत धन्यवाद। अब हमारे मैथिली पहले से बहुत बेटर हो गई, सुधार भेल है। Yes, I am learning day by day. और बस ऐसे ही प्यार देते रहिए। जय जानकी, जय मिथिला। घरो जा दियन, भूख लागल छै।